फीट रहे वो ने हरे लगे। ना सुनू ना, अहाँ तऽ जनमेबे केलियै तहिये। अहाँ जनमलियै तऽ हम जनमलियै। हम जनमेलियै हमही, लेकिन फैलेलै तऽ अहाँ ल। फैलेलै तऽ अहाँके जे बच्चा। अहाँके छै ओहि बच्चाके सम्हारैके छै, बुझबैके छै। आ मानि लिअ हमरा जे छै से एक सए चुनावके आधार चलि एलै, हमरा ओहो बात सब देखऽ पड़ै छै। अहाँ तऽ कमसँ कम ओकरा समझा कऽ हम ई राखबै। चुनाव लड़बै अबरी। अहाँ ओना बच्चे के देखू। नहि, अहाँ ने कर। आब इएह बात हमरा अहाँमे बड़ी खूबी खराब लगैया। खराब। अना सुनू ने। हाँ। अहाँ ओकरा रेख देख करू, आ हम तऽ छियै उड़ता पंछी, कहियो एहिठिना कहियो तऽ छोड़ा ओहिठिना। तानी कहियो। की एकदम सालिए तखनी से नहि लांगना। हाँ तऽ किएक नहि एलै छोड़ा? एते टाका बदमाशी किया करतै हैं? अंगना में कम समझाबै। तऽ अंगना मे नहि, पहिने ओहि छोड़ा के देखियौ कतऽ। चलू ओने चलू ताकला। हाँ तऽ चलू ने। तऽ चलू। दुनू गोटा चलू। दुनू गोटा। लेकिन हे, एकटा बात बुझि लियौ। हाँ, नहि। जहिने खेत रहै छै ओहिने बैल धरै खेत छै। नहि नीक। खेत अहाँ अहाँ की करबै आब? अहाँ तऽ केहन केहन अथी के छियै, मेथर के छियै ने। देखी। हमरा दिमाग खराब कए देने तेना छियै। हमरा आबि छै तेना अहाँके तऽ गालो में नहि यौ। गाल मे नहि छै चाहे थुथुन मे नहि छै। मानि लिअ हम बूढ़े ने छियै आ बेटा केहन जन्मेने छै से कहू तऽ। हमर बेटा। हाँ, दुनू गोड़ा मार्फत से जन्मलै, हमरे टा मार्फत से नहि जन्मलै यऽ। तऽ ताहि दुआरे दुनू गोड़के ओकरा सम्हारू। चलू ओतऽ चलू। अखनी नहि सम्हारबै साँझ पड़ल ने, चलू राखू। तऽ बड़ी मुश्किल भऽ बड़ी जायत। मुश्किल भए गेल या, तऽ चलू। कट। तू नहि। नहि। तऽ बूढ़ भऽ गेल, लाठी फेकलहुँ ने, फेकलहुँ। बूढ़े, बाप रे बाप, धड़फड़ा गेलै सब गोड़ा के। या, या, या। हाँ, चलू ने जाइ छी। बाप रे बाप। ई सुना जे हौ, बोलै छै, धकलियै। ई अखनिये ने ई मौगी हम बियाह कए कऽ लाबलियै तहिये से झनकाइ छै। झनकाइ छै, कथी झनकाइ छै? झनकाइ झनकाइ छियै ने कहियो ने। अरे बाप रे बाप, मुँह के तऽ जे छै से सेमनिया कोदारि रहैत पारि दै छै। चल, अरे बाप रे बाप। नहि, ले चलू, चलू। मेघ दिना ताकबै छै। मुँह दिशा नहि ताकबै तऽ थुथुन दिशा ताकबै। चलू चलू, जल्दी जल्दी। आ बाप रे बाप, कहलकै यार तुरन्ते चलि आबै छी हम, ताहि दुआरे इसकुल नहि गेलियै गा, एखन धरि नहि गेलै। हमर बापो ताकत तऽ 4 बजल जाइ छै, कखन एतै गा? बाप रे बाप, आबै छै बुझाइ पड़ैया। हँ, वएह की, हँ आबै छै। चल, आर पढ़ै छै किछो किछो? किछो नहि लिखलियै। घरोमे कहतै पढ़े लागल छलियै। यो ओतै बैठल छियै? हँ, चलि एलियै। हँ। ए, ये नहि बतियौ ने तऽ बैठू ने। केहन जब रहै छियै ने से हमरा आबिते आबिते पेड़ा भूत लागल। लोग देखै छियै मचान बन छै खोपड़ी दुआरे, हम तऽ ताहि दुआरे कहलियै ने खोपड़ीमे बैठल छै, नहि कहलहुँ खोपड़ीमे आयब। वएह तक पेड़े बिसरि गेल छलियै। हँ, ताहि दुआरे कोन बात गेलियै? चोरिये चोरिये एलियै, ताहि दुआरे तऽ पेड़ा बिसरि गेल। हँ, तऽ गाम पर बाटे नहि आयब, बुझलियै? गाम पर तऽ नहि एतियै तऽ कहतियै छोरी बनहर कतऽ जाइ है। ताहि दुआरे हे। ताहि दुआरे। अहाँ स्कूलो नहि गेलियै अहाँ खातिर? स्कूल नहि गेलियै। नहि। तऽ स्कूल चलि जाइ लए ने, छुट्टी भऽ गेल रहती अखन बेर। हे, हम बैठल छलियै, हम कहलियै कखन एतै पेड़ा पर, ताकि मोबाइलो बुढ़बा छीन लेलकै। हम कहने रहौं ने बेरिया मे यार। हँ, कते बढ़िआँ अहाँके चूड़ी छै ने। तऽ धान पिन्हा देलियै ने। हँ। इएह चूड़ी छी की? ए, अहाँ कते बढ़िआँ लगै छै ने, हमरा तऽ स्कूलो जाइके मन नहि करैत रहैया। तऽ पढ़बै नहि तऽ केना हेतै? कथी हेतै? नहि पढ़बै आब। चलो, कते कते बढ़िआँ लगै छै ने अपना आरके ने। खोपड़ी ताहि दुआरे हम कहै छियै ने। और अपने ने छौड़ा छियै। बाप रे बाप, ताहि दुआरे स्कूल नहि गेलियै। हम तऽ अहाँ से भेटला वही खान से इंतजार करै छलियै, बाबू मैया के पेड़ काटै छलियै, कखनी जेतै खेत, कखनी जेतै सब चीज। बुढ़बा हमर बड़ी अथी छै बाप। एना जाउ ने, छौड़ा तऽ पढ़ै छै। छौड़ा छै आइये पढ़ल आ उ छै काल्हिये पढ़ल छौड़ी। के बना हल्ला करै छै लोक? बाप रे बाप। मोटर रहते अपन अपन बुढ़बा नहि आबै वाला छै। उ कतऽ एतौ? रौ बौआ। बुढ़बा छियै। आ बौआ। ई कदीमा मुरी वाला के छियै? बौआ हमर बाप छियै। तोर बाप छियै? हम भाग छियै। अरे रौ रौ, रुक रौ, रुक रौ। अरे ई रुक रौ, या छौड़ी नहि एकरा पढ़ऽ दै छै रौ, 1.5 फीटवा हैं? नहि भेट गेलै तऽ गप सप करऽ लागल। गप अखन तऽ साँझ पड़ल जाइ छै आँय। पढ़ि के एलियै। कोना कोन देखा तऽ पढ़ली। गे मौगी है ना, निकाल ओकरा, निकाल ना, आ जिया नहीं देबो या। हे रुको ने, हम कहै छियै तऽ कथी लिअ। समझाबै कहियो। छियै ने। नहीं नहीं, एकरा बड मारि मारबै। टांग तो में मारैत रहै, खाली टांगे में। भाना मार रहै छौ। कहि हे रुकू, ये हम मारते चाने मार। हाँ दिया दिया आइ रो रो अरे उ ककर बेटी छलै रो हाँ ओकर मुंचुनिया का बेटी रहा ए गा छौड़ी आइ आवाज आयल छौड़िया तू जे की की करै छी से नहि बुझै छियै हिसाब देखा देबै हिसाब हिसाब खोपड़ी में आबै छै देखो हाँ तऽ खाली रोज झेले रहतै। बौआ बच्चा दी राइटिंग बढ़िया छलो राइटिंग चुपो नहीं हम कखनी हम लिया लिया है कह ए अखनी कखनी निकलली 10 बजे स्कूल निकलली ना अखनी कते टाइम में 6 बजे छै हां त की कर छली नहि, हम देखबऽ लगली हिसाब। छोड़ी तो हिसाब देखबा चलो कि छोड़िए के हिसाब तू देखबी ना हमरा देखा दै गेल छोड़ी बहुते पढ़ल छै। पढ़ल छै खोपड़ी में का बौआ कलम कतेटा करो कलम कतेटा करो रे चल ने कलम हरा गेलै। कलम हरा गेलै। कलम हरा देली नाक में चोट लगा दे नाक में ए मौगी मौगिया अखनियो तोरा नहीं छोड़बो खाली तोरा वजह से ले मारी तऽ हरा ने बबुआ। अरे अरे दोनों का का साथ आर देबो आ पहिले हमरा ओ छोड़ी के पकड़ दे गो देख की कर नहीं हमरा वो छोड़ी के पहिने पकड़ दे आइ छोड़ी का आइए अगरा की करम ने ने जाम ककरा बौआ अरे कुमारिया छै बियाह करा दे। हां गो की कहै छै ई? बौआ बियाह नहि करेबो अखनी नहि करेबो जाब बौआ बड मारि मारबो तोरा। रुपैआ नहि बचौ। रुपैआ बड मारि मारबो बौ हां अगर रुपैआ नहि दै छै, दहेज बंद भऽ गेल छै। कतऽ बंद भए गेल छै हाँ आ उ हैं? बुढ़वा हम अपना से नीक करबो छोड़ी मुंह का निके न हो तनिके नाक ठेकै छै। कथी छै बढ़िया ना बात मानि जेना तू। हम बोलाबो कह बुढ़वा के नहि बौआ बुढ़वा के नहि बोलाबो टांगे मारै छौ। उ मरतौ तऽ हमरा बोले देबो। चल चल एहना चल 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 चल